भिक्षाम देई छीन के बहिन के भिक्षा देई, भिक्षा देई गे बहिन, चेन मायस भिक्षा दियो गे बहिन, भिक्षा देई भिक्षा बहिन सब छीन गे भिक्षा दही। कोई नहीं देखा जा रहा है घर में, लागे छै कतौ बाध बिहार तऽ नहि चलि गेलैया। छीन गे बहिन सबके। हाँ छियै। आ बहिन तोर भाग बहुत उज्जवल छौ, बहुत बढ़िया भाग छौ। की लै छियै बाबा? पैसे दऽ दह, नहि तऽ कुछ अनाजे छै कनिटा दऽ दह, हम तऽ बहुत भिखारी छियै, चलि फिर नहि लिअ सकै पैसे छियै। लिअ। हाँ हाँ हाँ, भगवान तोहर भला करे, बहुत घर में वृद्धि बरकत रहे, आनंद से रह, बहुत अहाँके भाग अच्छा रहे। हैं शादी भेलै ने? हाँ। ओ ससुराल में छ? हाँ ससुराल में छी। वाह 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 वाह, भगवान के कृपा। संतान आर भेलै ने? नहि भेलै। अच्छा अच्छा, एगो भेलै। अच्छा अच्छा, और हेतै रे। अच्छा वाह, तोरा सब बैठ सकै छियै? बैठू बाबा। हमे तऽ की कहबऽ, गरीब आदमी कहुना के गुजर बसर करै छै। हाथ आर देखै छियै बाबा? हाँ जरूर देखियौ जरूर हमरा देखै भाग में छियै। की सब छै। हाँ हमरा भाग में देखियौ ने की सब छै। दिखाबो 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 दिखा। अरे वाह, हाथ पकड़िए के देखै छियै। ओ केना देखबै तब, ओना थोड़े देख सकबै। आ लगे से देखियौ ने। है है, तोहर भाग भंडार रेखा बंद छ बिल्कुल, हर वक्त हाथ में पैसा रहे छ। पति तोहर डॉक्टर आर छै की? हाँ। है बाप रे बाप, प्रैक्टिस करै छै। ओ प्रैक्टिस करै छै। वाह वाह वाह। अच्छा भंडार रेखा बंद छ, भाग बहुत उत्तम छ। थोड़ा सा तोरा कष्ट एल रहे बीच में, लेकिन अब जे छै महादेव के कृपा से सब दूर भए गेल, कोई कष्ट नहीं छ। विद्या रेखा भी तोहर बहुत उत्तम छ, बहुत अच्छा छ। कनिटा रुकावट कए रहल छ शनि, शनि ग्रह जे छ। शनि ग्रह की होइ छै बाबा? अरे यहाँ तऽ तू नहीं जाने छ, अच्छा अच्छा के राजा के रंक बना दे छै शनि ग्रह। हाँ राजा के रंक बना दे छै। शनिवार के दान पुण्य कर, गाय अगर काली गाय भए जाए तऽ बढ़िया छै, ओकरा हरा घास काटि खिलाबऽ, पहलुक रोटी खिलाबऽ। ओहो से नहि होइ छै तऽ पीपल के पेड़ छ कोनो घर के आस पास में छै? हाँ हे बाप, साक्षात विष्णु भगवान, विष्णु भगवान के बात। पीपल में शनिवार के छै जल चढ़ाबऽ, जल शनिवार के, शनिवार के जल चढ़ाबऽ, ई शनि ग्रह तोर खत्म भए जेतौ। कखनो दिन के की भिनसरा आर के? नहीं नहीं नहीं, बासी मुँह खाना आर नहीं खा के, खाना नहीं खैया, आ बासिए मुँह जे छै जल चढ़ा के नहा के जल चढ़ा के तब खाना खैया। और सब तोहर भाग रेखा बहुत बढ़िया छ। वह शनि के कनि छै वह रुकावट कए रहल छ शनि रेखा, ओकर काटे के इएह उपाय छै। कोन उपाय छै? वएह बतेलियै ने, पीपल में जल देना। हाँ जल देना शनिवार के छै, जल चढ़ेबा। बहुत दिल के तू खुला छ, बहुत दिल के हीरा छ। और कोई सास ससुर और कोई कष्ट नहीं ने छ? ना, बढ़िया माने माने चल बढ़िया, बहुत उत्तम अच्छा घर में तू लाया, बहुत बढ़िया घर में लाया। साक्षात तू लक्ष्मी के बात है, लक्ष्मी। लेकिन करबा की ग्रह तो नहीं छोड़लकै केकरो भी। राजा के रंग बना देलकै। जरा सा गलती है के बाद जे छै ग्रह केकरो नहि छै, सबके परेशान कए दै छै। शनि एहन ग्रह होइ छै बाबा? सबसे खतरनाक ग्रह शनि ग्रह छै। बुझलियै? सबसे खतरनाक ग्रह शनि ग्रह से बढ़ि कऽ कोनो ग्रह नहि। शनि ही एक एहन ग्रह छै कि बस इंसान के छै ने तहस नहस कए भौजी दै छै। है, अरे भौजी। हाँ। कना छा है भौजी? हे या छियै। अरे अरे बाप रे बाप, अरे हाथ पकड़ना छै। अरे अरे भौजी, भैया हो, आ भैया हो, भैया हो। की भेलै? अरे बाप रे, अनर्थ, की भेलै? अनर्थ, अनर्थ, अनर्थ भए गेल भैया। की भेलै? की भेलै? अनर्थ भए गेल भैया। की अनर्थ भेलै? बोलबै अरे तब ने। बाप रे बाप, अपना रे कुएं डूब के मर जाना छैगा। अरे भेलै की पहिले बताबै। अनर्थ भए गेल, अनर्थ भए गेल, नाक कटि गेल गा। अरे नाम बता ने, की अरे अनर्थ भैया भेलै? जाने छै की बोला भैया, ना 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 ना। बोले बोले ना बोले। ना ना भैया। हाँ, की भेलै? की भेलै? भौजी का आइ देख लिया। हाँ। बाप रे, भिखारी से भिखारी रहो। हाँ। ओकरा देख लिया साइड के पिटल रहा, हाथ पकड़ रहे दोनों टा एकदम पूरा चबाट के गा। हाथ पकड़ने रहे? हाँ हो भैया हो। भिखारी की मजा? तब चल तो देखिए। चलो देखिएगा। चल, चल देखिए सारा। चल, हाँ, बोलो, बोलो, बोलो। और हम चल, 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 छोड़, चल, छोड़, चल, रुको, चल, चल, रुको भैया, झाड़ू में चल। चल, चल, लाठी ले। रुको, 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 हम लोग कुछ नहीं कर रहे। रुको, रुको, आज छोड़ना नहीं चला। चल, छोड़ना नहीं चला। चल, चल, आय कहने के लिए भौजी है। हाँ। अरे बाप रे बाप, ए हाथ पकड़ना छे, ए देखो का। ठीक है, आप बहुत अच्छा भाग अरे बाप रे बाप। ए, ए पीछे मुड़ के पूरा हाथ, हाथ, हाथ क्यों पकड़ रहा है? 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 हाथ क्या पकड़ रहा है? मार दो बाबू। हाथ क्यों पकड़ रहा है? हाथ भिखारी संग। पकड़ी मजा। चल चल। हाथ पकड़ने रहे ना। रुको, रुको, रुको। हाथ पकड़ के रुको, रुको, हाथ आय भाभी, हम बुझा नहीं छे। आजकल जुग जमाना खराब छे। हमर भाभी के हाथ पकड़ लेता। जतना अरे हमर भौजी के हाथ पकड़ लेता। आजकल के जुग जमाना खराब छे। हमरा तऽ गोसियन बर्दाश्त रे बाप रे बाप। अब जतना दलखन उतना मारे के मारल। अखन तऽ कुछो नहि भला रे बाप। हट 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 भाग भाग। अरे ठीक बाप है। बाप सारू छिन। बाप बाप सारू छिन। छी छी छिन छी। बाप रे बाप। ठक के ला जा रे। कर करवा नोट ला दे रे हमरा छै क्या। अरे बाप रे बाप। भिखारी आपका ठक गेल करे। अरे बाप रे बाप। अरे सुनो भाभी, ठकरवा के तऽ चलाबै छै। तोरा जे छै कनियोटा ध्यान नहि रहै छै गा। साफे ने ध्यान दै छै। एतना सुंदर भैया छै, देखा तऽ चश्मा आर लगेने रहै छै। तू एकरा छोड़ि के एक भिखारी के संग में जे एकदम पूरा सैट के हाथ देखिए बाबा। ने कहलियै हाथ कनिटा देखियौ तऽ बाबा। ना उ तोरी भिखारी के। केहन रहै, हाथ पकड़ि लेलकै हमर। पता नहि। तोरा ठकमा ठकवा ये ठकवा। हां देखे ने से कुछ ना है छै। सब जे भाग में लिखल है छै वएह सब है ठा छै। गेल छै। तोरा तऽ पता होना छै हमर देवर एहन छै एकदम पूरा स्मार्ट, पूरा हिला हिला के, फिर भी तू जे ओकरा से जे छै पूरा हाथ देखबे रखा। ठीके छै, आब नहि देखेबै। नहि जाने रहियै, समझे रहियै। आइए दोस्तों, ये देख रहे थे आप मैथिली कॉमेडी पवन सनैया का। अगर ये चाहती है मैथिली कॉमेडी आपके पास जल्द से जल्द आए तो सबसे पहले पवन सनैया म्यूजिक को चैनल को सब्सक्राइब करना पड़ेंगे, लाइक भी जरूर करेंगे, कमेंट भी करेंगे, शेयर भी करेंगे। जय मैथिली समाज, जय मिथिलांचल की धरती, जय मैथिली समाज।